विशेष संवाद कार्यक्रममे आजुक अतिथि छथि पंडित गौरीकांत झा। आदरणीय पंडित जी मैथिल विकास प्रतिष्ठानक संस्थापक आ वर्तमानमे सचिव छथि। एकटा विद्वान आ समाजसेवी जे धार्मिक अनुष्ठान आ मैथिली संस्कृतिके संरक्षण लेल विशेष योगदान एमबीपी द्वारा समाजके दऽ रहल छथि। आदरणीय पंडित जी समाजके संग जोड़बाक अद्भुत क्षमता रखैत छथि आ मैथिल एकताके मजबूत करबाक दिशामे निरंतर सक्रिय छथि। हिनका नेतृत्वमे एमबीपी सामाजिक कल्याणके लेल मजबूतीसँ कार्य करैत अछि। धार्मिक आ सांस्कृतिक चेतनाके जागृत करबाक मिशनमे समर्पित छथि आदरणीय पंडित गौरीकांत झा जी। मैथिल विकास प्रतिष्ठान के संयोजन में जे विशेष संवाद श्रृंखला शुरू भेलै हँ, ओकर दोसर एपिसोड में हमरा सबके संगे मैथिल विकास प्रतिष्ठान के सेक्रेटरी आदरणीय पूजनीय डॉक्टर गौरीकांत झा जी आइ हमरा सबके बीच एलखिन हँ। सबसँ मुदा पहिले ई जानैके प्रयास करब हमसब परिचय सत्रसँ। जेना हम देख रहल छियै मैथिल मैथिली संस्कृति सबमे अहाँके बराबर भाषाके अधिकार, कार्य क्षेत्र सब चीजमे, तऽ अपना बारेमे आदरणीय आचार्य आचार्य जी अहाँ अपना बारेमे कनि परिचय, संक्षिप्त परिचय दियौ, ओकर बाद फेर हमसब एकरा कार्यक्रमके यथावत तरीकासँ शुरू करबै। आदरणीय आचार्य जी। जी, जय माँ जानकी। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर राजीव झा जी, आइ हमरा अहाँ संगे संवाद करबाक अवसर प्राप्त भेल अछि। हमर परिचय जे छै अछि बिहार के सहरसा गाम, सहरसा जिला अंतर्गत पंचगछिया गाम, ओतयसँ हम हाई स्कूल 1986 में केलहुँ। तदुपरांत प्रयागराज आबि गेलहुँ और बनारस यूनिवर्सिटी सम्पूर्ण संस्कृत विश्वविद्यालय के अंतर्गत एकटा संस्कृत साहित्य में आचार्य केलहुँ, हिंदी में एम ए केलहुँ, बी एड केलहुँ और संस्कृत में पी एच डी केलहुँ। आन आन बहुत सारा सब्जेक्ट के जे छै अध्ययन करैत और 1997 के सितंबर में मुंबई आबि गेलहुँ और तहिया से मुंबई में एकटा प्रतिष्ठित कर्मकांड करैत अपन आजीविका सुनिश्चित केने छी और सब समाज के रिप्रेजेंट कऽ रहल छी। मारवाड़ी, गुजराती, पंजाबी, सिंधी, यूपी, बिहार सब समाज में एकटा प्रतिष्ठित कर्मकांड कऽ के अपन आजीविका सुनिश्चित केने छी, मुंबई में रहि रहल छी। यह हमर छोट परिचय। बहुत नीक परिचय, संक्षिप्त में परिचय। और कहबो गेलै हँ कि सोचे से ख्वाब नहि होइ छै, मंजिल के पाबैके लेल चललो पड़ै छै अहाँके, इंसानके। वएह चीज छै, एक डेग मिथिलाके विकास लेल हमसब वएह प्रयास के अंतर्गत आइ एहि संवाद श्रृंखला के अंतर्गत एलियै हँ। और हम ई चाहब कि अपनेके मैथिल विकास प्रतिष्ठानसँ कतेक दिनसँ जुड़ल छी अहाँ और एहि संगठनमे अपन योगदान आ सामाजिक जीवन कोना देखै छी अहाँ? मैथिल विकास प्रतिष्ठान से जुड़ाव के बारे में अपन कहियौ। जी, बहुत नीक बात है कि 1 फरवरी 2025 छी, विगत काल्हि अर्थात 31 जनवरी 2025 आइ काल्हि जे छै से मैथिल विकास प्रतिष्ठान के 6 वर्ष पूरा भेल और हम शुरू दिन से मैथिल विकास प्रतिष्ठान के एकटा सक्रिय सदस्य के रूप में रहलहुँ। मैथिल विकास प्रतिष्ठान एकटा अबाध गति से चलऽवला एकटा सामाजिक संस्था छै। एहिमे बहुत रास लोग जे छै से ई देखल जाय कि जतेक सबगोटे हमसब छी से मध्यम वर्गीय लोग और सब अपन अपन क्षेत्र में से खूब कुशल लोक सब छथि जे से, और सब गोटे के समागम के साथ ई एकटा निर्णय भेलै कि समाज में बहुत गोटे मजबूर छथिन आ बहुत गोटे मजबूत छथिन, एहि दुनू के बीच के समन्वय बनायल जाय आर जरूरतमंद व्यक्ति तक, लास्ट मैन तक जे छै से हमर सबके किछु सेवा पहुँच सकै। एहि उद्देश्य के संगे जे छै मैथिल विकास प्रतिष्ठान के संस्थापना भेलै। आर एकटा चीज जे छै, हम चूँकि एकटा कर्मकांड करे वाला व्यक्ति छी, हमरा एक तरह जे छै बड़ा गौरव होइया कि बचपन में एकटा सुनने रहियै अपना मिथिला में कि अपन पेट तऽ कुकुरो पालि लैया। ई स्लोगन जे छै ज्यों ज्यों पैघ होइत गेलहुँ त्यों त्यों ई स्लोगन जे छै एकटा विकसित होइत गेल अपन मन मस्तिष्क में जे अपना लेल मुंबई सनक शहर अगर भेटल यऽ तऽ मानि लिअ एतय जे छै से अपन जे जॉब प्रोफेशन जे चीज करै छी से करू, अपन परिवारके भरण पोषण करू, ई तऽ बहुत सामान्य जीवन भेलै। असामान्य किछु करबाक चाही ताकि जे छै ने से परिवार नहि समाजमे बहुत लोग जे छै ओहिसँ संतुष्ट भऽ सकैत, समाजके बहुत रास लोकके जे छै अलग अलग लोकक जरूरत छै। तऽ हमरा सबके बीचमे समन्वय यऽ कि अलग अलग लोक छथिन, केओ जे छै से I T फील्डसँ छथिन, केओ जे छै कॉर्पोरेट सेक्टर छथिन, केओ डॉक्टर छथिन, केओ जे छै इनकम टैक्सके फील्ड छथिन, केओ गवर्नमेंट सेक्टर छथिन, पी एफ ऑफिसर छथिन, अलग अलग प्रकारके लोकके जे छै ने समन्वय कऽ के और हमसब एहि प्रकारके सामाजिक जीवन बड़ा गौरवपूर्ण ढंगसँ लोकक बीचमे रहैत। हँ, तखन तऽ जखन प्रोफेसर साहब जखन किछु काज करबै तखन तऽ पॉजिटिव निगेटिव किछु कमेंट सेहो अबै छै। किछु गोटेके तऽ इहो कहै छै पंडितजी आब नेता भऽ गेलखिन, तऽ एक्चुअली नेता तऽ निश्चित रूपसँ जे नेतृत्व करै छथि तिनका नेता कहल जाइ छै, लेकिन नेताके एकटा जे छै जे हुनकर कहैके कमेंट रहै छै, सिगमेंट रहै छै, तऽ कतहु रहै छै जे छै। लेकिन हमसब जे छै बहुत रास निगेटिव चीजके छोड़ैत और एकटा कंस्ट्रक्टिव ब्रेन के साथ खूब मनोयोग पूर्वक सब गोटे मिलके काज कऽ रहल छी और मैथिल विकास प्रतिष्ठान के कार्यशैली हमरा बहुत नीक लागैया। जी बहुत नीके कहलियै और कहबो कयल गेलै हँ कि जे समाज संस्कृति समन्वय कऽ के नहि रखतै ओ संस्कृति फेर नहि बचै छै। एहि दुआरे हमसब देखबो करै छियै अपना मिथिलामे बहुत संगठन बनलै, चलै छै एखनो संगठन, लेकिन सब संगठनमे लोक मंगल लोक कल्याणके भावना नहि छै, जाहि दुआरे ओ संगठन किछु देख चललै ओकर बाद ओ संगठन कागज पर बस दिखाई दै छै। और ई बहुत नीक बात कि मैथिल विकास प्रतिष्ठान मुंबई जेहन शहरमे जतऽ कहै छै कि दिन और राति दुनू चलैत रहै छै, यानी ओतऽ आराम नहि रातिओ कऽ दिनो कऽ, एतेक व्यस्तम शहरमे एगो मैथिल विकास प्रतिष्ठान जेहन मंच बना कऽ अहाँ सब ओकरा एगो रूप देलियै हँ। और दोसर बात हमसब देखै छियै कि नीक काज अहाँ करबै तऽ 10 आदमी अहाँके वाहवाही कहत और 4-5 आदमी अरे ई सब नेतागिरी होइ छै ई सब। तऽ चाणक्य नीति हमसब कनि पढ़लियै हँ, ओहिमे लिखलो छै कि अगर नीक लोक सब नहि एतै अगर राजनीतिमे संगठनमे समाजमे तऽ जे ओ लोक सब लोक छै ओ सब अहाँ पर शासन करत। तऽ एहि दुआरे बहुत सुन्दर बहुत नीक एतेक व्यस्तम कार्यक्रम अहाँके पूरा जेना अहाँ कहलियै कर्मकांड एगो अहाँ पूरा मुंबईमे पूरा बाहरो देशसँ बाहरो देशोके अन्दर अहाँ काज जाइत रहै छियै। ओकर बाद एगो अपन हमसब कहि सकै छी समय निकालनाइ कि परिवार परिवारो होइ छै, परिवारोके समय दैके छै, संगठनके समय दैके छै और अपन काजोके देखैके छै। ओकर बावजूद अगर अहाँ एहि समय समय दऽ कऽ और एकरा नीक बुलंदी पर पहुँचाबैके लिए तत्पर छी, प्रयासरत छी, बहुत सुन्दर बात। और ई छै कि सोचैके नहि छै कि हमसब कैसे नहि चल आप कि हमसब चलिए आगू और काज कारबार फिर बढ़ैत चलि जेतै। आब हम अहाँसँ जानल चाहब आचार्य जी, अहाँके बहुत लम्बा अनुभव जी बम्बई जेहन शहरमे यऽ कि मैथिल विकास प्रतिष्ठान के सबसँ बड़का उपलब्धि अखन अहाँ कोन की देखै छियै अखन? जेनाकि 6 वर्ष भेलै एकरा संगठनके बनलै अखन, तऽ सबसँ बड़का उपलब्धि अहाँ कोन देखै छी और जे जे मैथिल समाज पर एगो अपन गहीर प्रभाव छोड़ैमे एगो अखन तक सफल रहलै हँ, देखियौ, गति प्रगति चलैत रहै छै, लेकिन पहिले होइ छै कि पहिले डेग अहाँ राखियौ, ओकर बाद अहाँके डेग चलैत चलि जायत। हमसभ सोचै कहै छै कि जे जे आदमी बहुत बेसी सोचलक ओ बहुत कम काज करै छै। एहि दुआरे सोचके साथ अगर कार्यके परिणति सेहो चलतै तऽ हमरा सबके काज हेबे करत। तऽ अपना बारे एहि चीजमे हमरा अहाँ कहियौ कि कोन उपलब्धि मैथिल विकास प्रतिष्ठानके अहाँ देखै छियै, के रूपमे देखै छियै जे मैथिल समाजके एगो गहीर प्रभाव डाललकै हैं और लोक सब ओहिमे जुटैके लिए, जुड़ैके लिए ओहिमे प्रयासरत छै या आबै छै ओहिमे? आचार्य जी। मैथिल विकास प्रतिष्ठान के जहिया स्थापना भेल छलै ओहि दिन 3टा चीज पर जे छै से निर्णय कयल गेल रहै, ई कार्यक्रम हम करब और एहि दिशा में आगू बढ़ब। शिक्षा, चिकित्सा आ संस्कृति। तऽ की होइ छै, एकटा जीवन में देखल जाइ छै जे अहूँ कहलियै जे किछु किताब जे छै एहन रहै छै कि पेपर पर छै, किछु दिन काज भेल, बाद में जे छै सिर्फ पेपर पर रहि जाइ छै। लोकक जे छै एहि प्रकार के विश्वास जीतऽ में एमबीपी बहुत सफल रहलै। प्रतिवर्ष ई चिकित्सा के काज ई सब गोटे जे छै ने ओ स्वस्थ रहैत, बढ़िया रहैत, ताहिके लेल से एकटा मेगा मेडिकल के आयोजन होइ छै। महान दार्शनिक अरस्तु कहने छलखिन, स्वस्थ शरीर में स्वस्थ मस्तिष्क का निर्माण होता है। तकरा ध्यान राखैत प्रति वर्ष मेडिकल कैंप के आयोजन होइ छै। दोसर नंबर में जे छै शिक्षा, ज्ञान के जे छै बच्चा सबके ज्ञान के अभिवृद्धि होय और ज्ञान से जे छै मानवीय मूल्य के स्थापना भऽ सकैया, तें हमसब जे छै बच्चा के जागृत करऽ के लेल, बच्चा के ज्ञान देबऽ के लेल से शिक्षा के कार्यक्रम करै छियै। और तेसर नंबर जे कहलहुँ संस्कृति, मिथिला संस्कृति के अक्षुण्ण रखबा के लेल, ओकर जे छै संवर्धन के लेल से निरंतर काज करैत रहलियै। ई जे एक्चुअली जहिया स्थापना होइ छै, स्थापना में 3टा अगर ई मौलिक चीज राखल गेलै आ ताहि पर जे छै से लगातार ई वर्क भेलै, काज भेलै, तऽ पूरा मुंबई के मैथिल समाज एहिसँ गदगद छथिन कि मैथिल विकास प्रतिष्ठान के स्थापना जै नींव पर भेलै, जै बिंदु के लऽ के भेलै, तकरा ई सब 6 साल तक जे छै से खूब बढ़िया से मेंटेन करैत आगाँ बढ़लखिन। तऽ हम सब मैथिल विकास प्रतिष्ठान के सदस्य या पदाधिकारीगण लोकक विश्वास जीतै में जे छै हमसब कामयाब भेलहुँ। लोकके लगै छनि कि सामाजिक संस्था मैथिलक एहि प्रकार से चलै छै, साल में 1टा कार्यक्रम नहि बल्कि से 3-3टा कार्यक्रम। एकर अलावा हमरा सब वरिष्ठ नागरिक के सम्मान करऽ के सेहो कार्यक्रम केलहुँ। महिला सबके सशक्तिकरण के लेल सेहो जे छै से हमसब जोर दै छियै। एहि संग संग एहि बेर 2024 में एकटा नया आयाम के छूबऽ के कोशिश केलियै, मैथिल यंग प्रोफेशनल मीट केलहुँ हमसब। यानी कि हमसब देखै छियै एहिठाम मुंबई सनक शहर में अलग अलग सेक्टर में छै बहुत सारा प्रोफेशनल के युवा सब आबि के जे छै से बहुत बढ़िया पढ़ि लिख के एलखिन और अपन काज में जे छै से एकटा एकटा प्रतिष्ठित मुकाम हासिल केने छथिन। लेकिन हुनका से देखलियै, मानि लिअ जँ ई मीरा रोड में हम छी, पता लागल एहि बिल्डिंग में हम इंजीनियर छी, ओहि बिल्डिंग में अमुक व्यक्ति इंजीनियर छथि, ई दरभंगा के छथि, ओ मधुबनी के छथि, आपस में हिनका सबके जे छै ने पते नहि छनि कि एना छै, एना जुड़क चाही जे छै। हम एकटा प्लेटफॉर्म क्रिएट केलियै। तऽ कहक मतलब अहाँ देखबै कि शिक्षा, चिकित्सा, संस्कृति, वरिष्ठ नागरिक, महिला सशक्तिकरण आ ताहि संग संग जे छै मैथिल यंग प्रोफेशनल मीट कऽ के जे छै से लोकक विश्वास जे छै से दिनानुदिन हमसब अर्जित कऽ रहल छी। यह सबसे बड़ा सफलता छै। दुनिया में ककरो भी अगर भरोसा विश्वास अगर जीत पबै छी तऽ एहिसँ पैघ सफलता की भऽ सकैया से हम बुझै छियै। ताहिमे मैथिल विकास प्रतिष्ठान खूब खूब कामयाब रहल यऽ। बिल्कुल आचार्य जी, और शिक्षा, चिकित्सा और संस्कृति एगो के छै कोनो भी मानव के जीवन के मूलभूत आवश्यकता छै। आइ के डेट में हम सब देखे छियै कि बहुत लोग पढ़ि लिख लेलकै हँ, बहुत आगू बढ़ि गेलै हँ, लेकिन ओकरा पास इथिकल नॉलेज, नैतिक शिक्षा, मोरल वैल्यूज ओ खत्म भेल जाइ छै। तऽ संस्कृति के माध्यम से हमसब एगो संरक्षण के काज में सेहो संलग्न छी हमसब। दोसर बात, मैथिल युवा प्रोफेशनल मीट ई बहुत नीक एगो अहाँ सबके पहल यऽ, एहि दुआरे कि युवा लोकमे बहुत टैलेंट, आओर अगर हमसब अपना आगू वाला पीढ़ीके नहि आगू बढ़ेबै तऽ हमसब देखबै कि एक समयके बाद मिथिला मैथिलीके बातो होनाइ बन्द भऽ जेतै। एहि दुआरे अपन संस्कार अहाँ बेशक चलि जाउ हार्वर्ड ऑक्सफोर्ड आओर पढ़ै लए, लेकिन अपन मिथिला अपन संस्कृतिके अहाँ संरक्षण करू, संवर्धन करू आओर ओकर आगू बढ़ाबैमे अहाँ सब अपन योगदान दियौ। एहि दुआरे की कहै छै कि सब लोग अकेला केओ नहि किछु कऽ सकैया, सबके सहयोगसँ सबके मेल मिलापसँ हमसब आगू बढ़ि सकै छी। आओर मैथिली विकास प्रतिष्ठान अखन तक इन 6 वर्षके यात्रामे एगो छोट यात्रा छै, एखन बहुत लम्बा सफर तय करैके छै मैथिली विकास प्रतिष्ठानके। एहि बहुत छोट यात्रामे अपन गति प्रगतिके निरंतर बनेने छै आओर हमरा उम्मीद यऽ कि आगू वाले समयमे जरूर मैथिली विकास प्रतिष्ठान एगो मिथिला और मैथिली के लिए और ओकर संस्कृति के लिए एगो एगो कहै छै मिसाल पेश करतै। आब हम आचार्य जानल चाहब अहाँसँ। हाँ, एकटा कहऽ चाहैत रही कि हम जँ कोनो चीज बजै छियै तऽ माँ जानकी के आशीर्वाद प्राप्त कऽ के बजै छी, कोनो आर्टिकल लिखै छियै तऽ ओहोमे सबसँ पहिने जय माँ जानकी लिखै छियै। तऽ एक्चुअली की छै कि एमबीपी के ऊपर माँ जानकी के बहुत विशेष आशीर्वाद छै, जाहिसँ अबाध गतिसँ चलऽमे जे छै ने कोनो प्रकारके से तकलीफ नहि होइ छै, एहिसँ निरंतर चलि रहल छै। हम कहऽ चाहब एमबीपी एक धार्मिक अनुष्ठान अछि जाहिमे अहर्निश व्यक्ति विशेष नहि अपितु विश्व कल्याण के भावना अंतर्निहित अछि। एमबीपी एक सर्वोत्कृष्ट विचारधारा के समागम अछि। एमबीपी के कोनो भी कार्यक्रम में जन समुदायक महाकुंभ हमेशा परिलक्षित होइत अछि। एमबीपी समान विचारधारा वाला व्यक्ति तथा संस्था संग कंधा से कंधा मिलाकर जरूरतमंद व्यक्ति के मदद करबाक महनीय प्रयास करैत अछि। एमबीपी के जे माँ जानकी के आशीर्वाद छै से हम सब प्रोफेसर साहब कईयो बेर अनुभूति केलहुँ यऽ जे माँ जानकी कतेक आशीर्वाद दै छथिन, कोना जे छै ने पैघ से पैघ काज एमबीपी के माध्यम से लोक कल्याण के भऽ जाइ छै। जी अहाँ किछु पूछैत रहियै प्लीज। आचार्य जी बिल्कुल ठीक कहलियै अहाँ, माँ जानकी के आशीर्वाद हमरा सब पर एगो बहुत हमसब सौभाग्यशाली छी कि माँ जानकी के आशीर्वाद हमरा सब पर बनल छै बिल्कुल, और हमसब वएह दिशामे आगू काजो करै छी, हर काजमे जय जय मैथिली जय माँ जानकी। हम एगो चीज देखलियै हँ, अहूँ सब देखने हेबै, संक्षिप्तमे चाहब हम अहाँसँ एकर जवाब कि बहुत लोग अपन मिथिलाके छै लेकिन ओसब मिथिलाके बारेमे बात करैमे मैथिलीमे बात करैमे बड़ा संकोच करै छै। ओसब हिन्दीमे बाजत, अंग्रेजीमे बाजत, लेकिन अपन जे भाषा छै ओहि भाषामे गर्वके अनुभूति ओकरा सबके नहि होइ छै। तऽ एकरा कई रूपमे देखै छियै अहाँ? निश्चित रूप से ई जे छै बहुत जे छै महत्वपूर्ण प्रश्न पूछलियै यऽ, और हमेशा एहि चीज के लऽ के हम चिंतित रहै छी। और लोक सब कहै छियै अहाँके बहुभाषी हैब बहुत नीक बात छियै, से बहुत प्रकार के भाषा सीखू, 2 4 10 14 20 प्रकार के भाषा सीखू, लेकिन अपन भाषा के बिसरि के दोसर भाषा जतेक सिखबै ओ शायद जे छै ने से आनंददायी नहि हैत। एकरा हम दोसर भाषा में कहैत रहै छियै प्रोफेसर साहब कि अहाँ अपन माय के प्यार नहि कऽ के दोसर सब महिला के अगर मातृवत प्यार करै छियै से शायद ओतेक जे छै उत्कृष्ट नहि हैत, जखन कि अहाँ सब महिला के मातृवत स्नेह करियौन, प्यार करियौन, सम्मान करियौन, लेकिन प्रथम माय के सम्मान करै तखन आगाँ बढ़ू। तऽ ई जे छै से पता नहि ई विषमता निश्चित रूप से मैथिली के लेल देखल जाइ छै शुरू दिन से, और हम एहि जे छै जागृति में दिन राति लागल छी। हमर एकटा बच्चा जे छै से डेटा साइंस कऽ रहल यऽ जर्मनी में, बट जे छै ओतऽ से हमरा संगे जखन कोनो प्रकार के संवाद हेतै तऽ ओ मैथिलीए में करै छै जे छै। तऽ ई प्रकार हम अपना घर में ई माहौल बनौने छी। हम बहुत रास लोग जखन पूजा पाठ के माध्यम से या सामाजिक जीवन के माध्यम से लोक से जखन मिलै छी हुनका जरूर आग्रह करै छियै ओहि माता पिता से जे अहाँ सब जे छै अपन बच्चा संगे निश्चित रूपसँ मैथिली बजियौ। मैथिली अहींटा सिखा सकै छी, अहींटा बजबै बच्चा संगे, आओर बाहर के दुनिया में सब भाषा पड़ल छै, बच्चा बाय डिफॉल्ट सबटा सीख लेतै। ई जे एकटा विषमता छै मैथिली के लऽ के, लेकिन जाहि प्रकार से अहाँ सनक या हमरा सब सनक बहुत गोटे जे एहि जागृति में छियै कि मैथिली भाषा के प्रति एकटा रुझान हेबाक चाही। आब तऽ और गर्व करक चाही कि कहियो जे छै अटल बिहारी वाजपेयी जी छै जकरा अष्टम सूची में लेलखिन, आ एखन मोदी जी जे छै ओकर जे छै ने प्रपत्र तैयार कऽ देलखिन, संविधान तैयार कऽ देलखिन मैथिली में जे छै। आबो जे हमसब मैथिली पर गर्व नहि करब, हमसब मैथिली नहि बाजब, गूगल में सेहो सुनै छियै बड़ा जे छै गूगल में सर्च कयल जाइ छै सबसे मिठगर भाषा कोन, तऽ कहै छै मैथिली, गूगल कहै छै। तऽ तकर बादो अगर मैथिली नहि जी बिल्कुल। अच्छा जेना कहलियै हँ कि भाषा हमर सबके माय छै, दोसर के माय कतबो सुन्दर हेतै लेकिन हमरा माय से सुन्दर नहि भऽ सकै छै ने। अपन माँ जे छै हमर, ओकर हम केना तुलना? तऽ अपन भाषा, अपन संस्कृति, अपन माँ के हम संवर्धन आगू हमरा करे, खुद करे के यऽ। और एगो जानकारी अहाँके दऽ दिअ आइ सबके श्रोता, जे भी श्रोता और सदस्य जुड़ल छथिन ओहो सब अपन कमेंट करियौ, कोनो सवाल छै अगर अहाँके तऽ ओहि सवाल भेजब। एगो जानकारी हम दऽ चाहै छी सबके कि आइ बजट पेश भेलै हँ, आइ बजट पेश भेलै हँ संसदमे, और जे हमर सबके छथिन वित्त मंत्री निर्मला सीतारमण, ओ मिथिला पेंटिंग के साड़ी आइ पहिन कऽ पेश केलखिन हँ। अखन मधुबनी हाट मे गेल छलखिन निर्मला सीतारमण, तऽ मधुबनी हाट मे पद्मश्री जे दुलारी देवी छथिन मधुबनी पेंटिंग के कलाकार, हुनकर हाथ के साड़ी हुनका कढ़ाई कऽ के जे साड़ी के बना के देल गेल छलै, आइ हम अखनो देखलियै हँ तऽ पूरा देखलियै वएह कि जे मिथिला पेंटिंग मधुबनी पेंटिंग जे भेल छै वएह वाला साड़ी पहिर के। बहुत बड़का हमरा सबके लिए एगो उपलब्धि के गप छै कि बड़का आइ बड़का दिन छै आइ। और चाहे अटल बिहारी वाजपेयी रहथिन हमरा मैथिली मैथिली के अहाँके अष्टम सूची मे शामिल कराबै के लेल, चाहे अहाँके मोदी जी एखन संविधान के मैथिली मे भाषा मे सेहो उपलब्ध करबेलखिन हँ, या अखन आइ के घटना मे निर्मला सीतारमण, मैथिली संस्कृति मैथिली भाषा अपना बेटा से और अपन लोक से आगू बढ़तै। हम कोनो ब्रांड एम्बेसडर नहि छी, हम सब अहाँके ब्रांड एम्बेसडर छी अपन भाषा के। अगर हमही सब नहि बाजबै भाषा के तऽ दोसर आदमी भाषा के आगू नहि बढ़त। आइ किया जापानी आदमी आइ किया भाषा अपन जापानीज बोलै छै, किया रशियन रशियन बाजै छै, किया जे बंगाली अपन भाषा के बंगाली बाजै छै? तऽ सब भाषा के सम्मान छै, लेकिन हमरो भाषा के सम्मान यऽ। एहि दुआरे एहिमे हमसब एगो संदेशो दैय चाहब कि जे युवा छै जे भी प्रोफेशन मे, अपन भाषा के घर परिवार में जरूर बाजू, भाषा के बिसरू नहि। आब आगू एहि साक्षात्कार के आगू बढ़ाबै छियै, और आब हम जानल चाहब अहाँ आचार्य जी, मिथिला भवन निर्माण के सपना कोना जन्म लेलकै, यानी ओकर मिथिला भवन जे बनतै ओकर एगो आइडिया कहियौ या ओकर एकर ख्वाब कहियौ कि केना अहाँ सबके मन मे आयल, और एकरा साकार करबाक दिशा मे वर्तमान स्थिति आर भविष्य के योजना की छै मिथिला भवन के बारे में, एकर केना एकर आइडिया आयल? एकदम हृदय से छुअल जे छै ई प्रश्न अछि। ई हमरा सबके जखन एकर मैथिली विकास प्रतिष्ठान एमबीपी के जखन स्थापना भेलै तखने एकटा मनमे ई विशाल हृदय लऽ के हमसब निर्णय केलहुँ कि मिथिला भवन एहिठाम बनय मुंबई के एहि विकसित दुनिया में। लेकिन तैयो हमसब ई निर्णय केने रही कि ओकर पछाँ एकटा एक लाइन आर बता दी कि हमसब मैथिली विकास प्रतिष्ठान जे बतेलहुँ अलग अलग प्रकार के साल में प्रोग्राम करै छी, हमसब कतहु बाहर के लोक से कोनो पाइ मांगऽ नहि जाइ छियै। हमरा सब कोनो प्रकार के जे छै कोनो सरकारी कोनो फंड सेहो नहि भेटैया। तऽ हमसब जे छै इवेंट बेस जे छै हमसब कोर कमिटी या हमरा सब जो सदस्य विशेष जे छथि तिनका सबसँ हमसब जे छै से पाइ संग्रह कऽ के और एहि प्रकार के साल में जे छै 3टा 4टा 5टा कार्यक्रम करै छी। तऽ ओहि क्रम में एकटा ई जे छै एकटा सिद्धांत, नियम और अनुशासन से चलऽ वाला ई मैथिल विकास प्रतिष्ठान ताहिमे इहो रहै जे ककरोसँ पाइ हमसभ नहि मंगबै। लेकिन जखन मिथिला भवन के ई चर्चा भेलै, मीटिंग भेलै, तखन भेलै कि मिथिला भवन तऽ बहुत विशाल, बहुत पाइ लगतै। तखन हमसभ निर्णय केलहुँ कि हमसभ सब मैथिल लग जायब आओर याचना करबनि कि अहाँके वास्ते, हमरा वास्ते, पूरा मिथिला समाज के वास्ते मिथिला भवन बनबऽ के हमसभ निर्णय केलहुँ यऽ, अहाँ अपन सहयोग दी, 1 रुपैआ दी, 11 रुपैआ दी या जे किछु दी, लेकिन दी एहि दुआरे कि अहाँके काल्हि गर्व हैत, अहाँ अपन धिया पुताके काल्हि के अहाँ कहि सकै छियै ई मिथिला भवनमे हमहूँ किछु योगदान देने रहियै। तहिया ई शब्द नहि रहि जेतै तऽ अहाँ 1 रुपैआ देलियै कि 11 रुपैआ देलियै। एहि मिथिला भवनमे अहूँ हमहूँ सहयोग केलियै तखन मिथिला भवन बनलै। एहि सिद्धांत के तहत हमसभ निर्णय केलहुँ सब मैथिल लग जायब आ जिनका जे कि मंगबै सब गोटे से, यो सब गोटे के सहयोग से मिथिला भवन बनायब। लेकिन माँ जानकी के विशेष आशीर्वाद एहन भेलै कि हमर सबके सिद्धांत हमरा सबके मांगऽ नहि पड़ल, याचना नहि करऽ पड़ल, कतहु नहि जाय पड़ल। सिर्फ जखन हमसब निर्णय केलाके बाद हमर सबके जे स्थानीय विधायक छथि माननीय प्रताप सरनाईक जी, हुनका संगे चूँकि नगर महापालिका के की केना हेतै, केना जमीन आवंटन हेतै, हमसब किछु जाकऽ हुनका से विचार विमर्श करऽ के लेल गेलहुँ। तखन हमर सबके जे छै एकटा जिजीविषा, हमर सबके जे एकटा जे छै ने सुन्दर बुद्धि, एकटा सामाजिक बुद्धि लऽ के जे छै प्रसन्न भेला हो, आ प्रसन्न भेला कहले जे छै ई काज हम जे छै महाराष्ट्र गवर्नमेंट से हम करा के अहाँके दऽ दै छी। हमरा सबके हृदय एकदम गदगद भऽ गेल, प्रसन्न भऽ गेल। हम कहलियै आब हमरा सब की करऽ पड़त? तऽ बीच बीच मे हम मिलब। हम ओहि समय मे तत्कालीन जे मुख्यमंत्री रहथिन श्रीमान शिंदे साहब, तिनका संगे मिलायब और फेर हमरा सबके जे छै हुनका संगे जे छै मीटिंगो करेला। हमसब शिंदे साहब से मिललहुँ और ई अपन जे छै से कहलखिन, ओहि हिसाब से जे छै से नगर नगर महापालिका के ऑर्डर एलै। ऑर्डर एला के बाद जे छै जमीन आवंटन भेलै। ओहिठाम जे छै भवन निर्माण के भेलै, आब भूमि पूजन हेतै तऽ भूमि पूजन के आयोजन हमसब रखलहुँ। ओहि समय मे जे छै से एहिसँ पहिलुका सरकार छलनि मोदी जी के, ताहिमे केंद्रीय राज्य मंत्री अश्विनी चौबे जी छलाह, ओ एला अतिथि के रूप मे। बिहार विधानसभा सभापति छलाह ओहि समय मे माननीय देवेश चंद्र ठाकुर जी, जे एखन सीतामढ़ी के वर्तमान सांसद छथि। ई दुनू गोटे एला। एहिठाम के जे छै से ई माननीय विधायक जे छै प्रताप सरनाईक जी छलथि, हिनका सबके उपस्थिति में पूरा विशाल जनमानस के उपस्थिति में ओ मिथिला भवन के भूमि पूजन भेल। खूब हर्ष, रोम रोम पुलकित होइत गेल जे एकटा चलू सामाजिक जीवन में एक प्रकार के जे छै ने मील के पत्थर साबित करे ला हमर जीवन एकटा धन्य भऽ रहल यऽ। ओ करैत करैत और आइ अहाँके हम ओकर सूचना दी जाहिमे जे छै बड़ा आनंद हैत अहूँके कि ओ जे छै से लगभग लगभग 80% निर्माण कार्य भऽ गेल अछि। सिर्फ 20% बाकी छै। 80% काज भऽ गेल छै, निर्माण काज भऽ गेल छै, 20% जे बाकी छै। हमरा ख्याल से चूँकि सरकारी काज छियै और हुनको जे छै हमर सबके जे विधायक माननीय प्रताप सरनाईक जी जे लगातार विधायक विधायक 4 टर्म विधायक रहला, एहि बेर 5म टर्म में हुनका ट्रांसपोर्ट मिनिस्टर बना देल गेलनि, ओहो आशीर्वाद प्राप्त भेलनि जे छै एखन ओ ट्रांसपोर्ट मिनिस्टर छै वर्तमान जी। बहुत सुंदर। तऽ और सरकारी कार्यक्रम छै तऽ भऽ सकैए 3-4 महीना 5 महीना में मिथिला भवन मैथिल विकास प्रतिष्ठान के हस्तगत भऽ जेबाक चाही। समाज कल्याण के लेल, मिथिला समाज के लेल हमसब देखैत रहियै कि सब समाज जखन जाइ छियै, चाहे गुजराती, मारवाड़ी, महाराष्ट्रियन, सबके सबके कतौ ने कतौ भवन छै अपन भवन, it mean एकटा पहचान छै। हमसब मैथिल एते गोटे छी, हमरा सबके मिथिला भवन नहि यऽ से एतेक सबटा चीज सब गोटे सब प्रकार से समृद्ध छी, लेकिन एकटा एक पहचान के मोहताज छी। से सभक माँ जानकी के विशेष आशीर्वाद, जनमानस के आशीर्वाद से, शुभकामना से मिथिला भवन 2025 के अंत तक निश्चित रूप से हस्तगत हैत और ई एकटा बड्ड पैघ उपलब्धि हेतै ई। और संगे एगो मील के पत्थर, एगो जेना एगो मील के पत्थर भेलै। आ जते हमसब जे सब गोटे सब मंगबै ने एहिठाम जे छै महाराष्ट्र गवर्नमेंट अगर हमरा बना के देलक तखन तऽ कहै छै जे अपने ताली बजा लिअ, अपन पीठ अपने थपथपा लिअ, जे छै आनंद आनंद छै। बिल्कुल, जेना कहलियै माननीय विधायक प्रताप सरनाईक जी के सेहो धन्यवाद ज्ञापित करै छी हमसब। और देखियौ माँ जानकी के काज में जो माँ जानकी के काज मे जे आगू आगू बढ़लखिन, हुनका आशीर्वादो भेट गेलै, ओ मिनिस्टरो बनि गेलखिन। इएह कहल गेल छै अवश्य कि अवश्य अहाँ बिल्कुल। एक डेग चलबै तऽ अहाँके 50 डेग के अहाँके लाभ भेटत, अहाँके आशीर्वाद भेटत। अखने हम जरूर। फेसबुक के माध्यम से हम देखलियै किछु दिन पहिले कि गुजरात के सूरत मे सेहो जानकी भवन बड़ा भव्य तरीका से 2 या 3 मंजिल के तैयार भेलै हन। ओकरो हम जी। किछु दिन पहिले देखलियै सोशल मीडिया पर। और हमरा उम्मीद या आशा यऽ अहाँ सबके कर्मठता, विनम्र और समर्पित भाव से 2025 के अंत मे मिथिला भवन बनि कऽ तैयार हेतै और हम सब जुटि कऽ एगो भव्य कार्यक्रम करबै, जाहिसँ एगो मैसेज जेतै कि हमसब सोचै नहि छी, हमसब काज के धरातल पर करबो करै छी। और ई बहुत सुखद जी जी। कि हमसब जे काज हमसब जे कहै छै ने कि जे काज ठानि लेलहुँ तऽ ओकरा फेर हमरा हमर सबके मनो मानि लै छै, ठान लिया तऽ मान लिया। तऽ उएह भेलै कि ई मिथिला भवन के निर्माण अहाँ सब लेलियै, ओकरा सबके हाथ मे विशेष रूप से मैथिल विकास प्रतिष्ठान के आमोद झा जी जे अध्यक्ष छथिन, अहाँ सेक्रेटरी जी जी आचार्य जी और जतेक ओकर पदाधिकारी छथिन सबके सोच के, दूरदर्शिता के सैल्यूट, सलाम कि एहि समर्पित भाव से अहाँ सब मिथिला भवन के, मैथिली मिथिला संस्कृति के खूब आगू बढ़ाबै के काज करियौ, ताकि हमर आने वाला जे जनरेशन छै, हमर जे पीढ़ी छै आगू वाला, ओकरो एगो भेटे कि हाँ हमर सबके गार्जियन, हमर सबके बाबा पुरखा ई सब कऽ के गेल हँ, तऽ आब एकरा खूब हमसब आगू बढ़ाबै छी। आब हमसब समय के कहै छै अपन सीमा होइ छै। आब हम अहाँसँ एहि संवाद श्रृंखला के अगला सवाल पूछै छी। अपन जे अहाँके प्रोफेशन यऽ ओकरा बारे मे जानकारी दिअ, अपन और अपन अनुभव से युवा पीढ़ी के कोन प्रेरणा देबै जे युवा पीढ़ी छै आइके डेटमे। देखिए अहूँ एगो संघर्ष कऽ कऽ, लम्बा संघर्ष कऽ कऽ आइ एगो मिथिला मैथिली के एगो ध्वजावाहक छी अहाँ आइ बम्बई मे, तऽ की अहाँ संदेश देबै? पहिले अपन प्रोफेशन की छै अहाँके, की कोन काज होइ छै अहाँ, ओकरा संक्षिप्त जानकारी दिअ और युवा के की प्रेरणा देबै। हँ, हम जे छै से शुरूमे किछु कहक प्रयास केने छलहुँ कि हम जे छै से संस्कृत साहित्यमे आचार्य, हिन्दीमे एम ए, बी एड, संस्कृतमे पी एच डी, वैदिक मैथ से पढ़ने छी, शुक्ल यजुर्वेद संहिता पढ़ने छी, स्कॉट एंड गाइड्स के जे छै सेहो प्रशिक्षण लेने छी। ई सबटा चीज करैत मुंबई मे कर्मकांड कऽ के अपन आजीविका कऽ रहल छी। हम पूजा पाठ करै छी और चूँकि ई एकटा जिज्ञासा भेलै कि जखन कर्मकांडे करबाक छै एतबा पढ़ि लिख कऽ, तखन सब समाज के की छै रीति रिवाज तकरा बुझी और सब समाज में से जे छै से आइयो बहुत किछु सीख रहल छी। अपनो समाजक बहुत रास जे छै रीति रिवाज, आनो समाज के, चूँकि ई सीखै के प्रक्रिया जे छै हमेशा जीवंत रहबाक चाही। तऽ ओहिमे हमरा जे छै से नित्य जे छै से कहबे केलहुँ, जतेक समाज मुंबई में चूँकि भिन्न भिन्न समाजक लोक रहै छथिन, मारवाड़ी, पंजाबी, गुजराती, तकर बाद छै दिल्ली साइड के लोक, यूपी, बिहार, सबक समावेश छै। तऽ सब संगे हम जे छै से पैरेलली ठाढ़ भऽ सकी, हुनकर जे कर्मकांड छै से करा सकी, ताहि लेल बहुत रास चीज सिखलियै। एखनो निरंतर जे छै सीखऽ के प्रक्रिया जारी छै और तकर कारण छै कि लगातार जे छै ई व्यस्तता हमर बढ़ल रहैया, ओहि समाज के द्वारा, ओहि समाज के द्वारा, ओहि समाज के द्वारा। दोसर एकटा हमरा खूब पैसा अछि कि मानि लिअ हम तऽ हजारो बेर सत्यनारायण भगवान के पूजा केने हेबै अपना जीवन मे, आ तैयो जे काल्हि कतहु करबाक हेतै तऽ आइ हम 10 मिनट होमवर्क करबै जे काल्हि किछु एकटा नया हम की दऽ सकै छियै, कोना हम बढ़िआँ ढंग से जे छै एकटा काज कऽ सकै छी। जेकि अपना जे छै हिन्दू संस्कृति मे पूजा पाठ के विभाग मे सत्यनारायण पूजा बहुत छोट सनक उदाहरण छै। बहुत पैघ पैघ यज्ञों के लेल हम बहुत रास होमवर्क करै छियै ताकि जे छै सफलता जे छै ने तखन की होइ छै बड़ा आराम से भेट जाइ छै। तऽ हम सबसे इएह युवा सबसे जे छै ने जे जाहि सेक्टर मे छथि हुनका ई हम जे छै से मतलब निर्देश दै छियनि, हुनका से आग्रह करै छियनि कि अहाँ जाहि लाइन मे जते ऑफिस के काज छी, फ्रीलांसर छी, जेना छी, होमवर्क खूब करू। जतेक होमवर्क करबै ततेक अहाँके काज जे छै से इजी भऽ जायत, रिजल्ट अहाँके इजी भऽ जायत प्राप्त करऽ मे। होमवर्क खूब करबाक चाही। आओर बहुत गोटे के कनि ओवर कॉन्फिडेंस रहै छै, अरे हमरा ई आबिते यऽ, लेकिन तकर बादो कनि अनुध्यान करू, तकर बादो कनि चिंतन मनन करू, एहिमे आर हम नया की कऽ सकै छी, ताहि लेल चिंतन करू। अहाँके अबैया, आइ जो हम बहुत किछु सीख रहल छी, आइ हम मुंबई 27 साल पहिने एलहुँ, जे हम रोटी के वास्ते बहुत सीखैत रही, कि ज्ञान के वास्ते बहुत सीखैत रही, आइ ओहि चीज के एस्टेब्लिशमेंट के लेल हम बहुत रास संघर्ष कऽ रहल छी, सीख रहल छियै जे हमर प्रतिष्ठा, हमर जे कार्य क्षेत्र, ओ सबटा वेल एस्टेब्लिश रह, एहि लेल बहुत रास सीख रहल छियै। ई सीखै के बिल्कुल ठीक प्रक्रिया बोलिए निरंतर आचार्य जी। जी। बिल्कुल ठीक बोलिए आचार्य जी। और कहबो कयल गेलै हँ कि ककरो से पूछलकै कि कि आप कि अहाँ एहि चीज के प्रोफेसर छी दर्शन शास्त्र के, कहलकै नहि हम विद्यार्थी छी। जाहि दिन हम प्रोफेसर बनि जायब, हमर अंदर के विद्यार्थी मरि जायत। तऽ जा तक अहाँ विद्यार्थी बनल रहबै ता तक अहाँ अपन बुलंदी के छुइत रहबै। और एहि दुआरे बहुत नीक छै कि आइ मिथिला मे हम देखै छियै, जाहि गाँव से हम छी अहाँके अपन दरभंगा जिला मे पाली घनश्यामपुर के पास गाँव छै एगो गोई मिश्र लगवा, हमरा सबके ओतऽ एगो बुलंद महात्मा गोई मिश्र लगवा, हम भूलन भूलन बाबू 1997 में यज्ञ केने छलाह। हाँ। भूलन बाबा एकटा यज्ञ केने छलाह 1997, ओहि यज्ञ में हमहूँ रही, अहाँके नीक लागल सुनि कऽ। तऽ ओ हम सब तऽ ओ धरती के छी, तऽ हम देखलियै हँ अखनो तऽ संस्कृत के प्राचीन पाठशाला वएह कर्मकांड के जे युवा लोग छै, बच्चा जे छै हमर सबके, ओ सीखै छै अहाँके। और बिल्कुल अहाँ जे तरीका से अपना आप के स्थापित केलियै हँ, ई युवा पीढ़ी के लिए सबके लिए एगो जे छै सुखद मैसेज छै कि हार नहि माने के छै। काल्हि तक हमरा पास ठाढ़ होइके जगह नहि छलै। हाँ, हार नहि मानबाक छै, सीखबाक छै, संघर्ष करबाक छै। कहै छै कि जकरा जिंदगी के पन्ना खुद पलटै के छै ने, ओकरा संघर्ष से ओकरा बेर नहि करे के छै, ओकरा ओ खुद अहाँके आगू बढ़त अपन अपन जिजीविषा, अपन हौसला और अपन हिम्मत से। और बहुत नीक, आब हमसब अपन आगू एकरा बढ़ाबै छियै, आब समय के अपन सीमा छै। लास्ट क्वेश्चन हम अहाँसँ पूछब आचार्य जी, अंतिम प्रश्न छै, एहिमे एगो क्वेश्चन हम आओर जोड़ब। मैथिल समाज हमसब देखै छियै एगो बहुत एगो जे कहै छियै कि एगो कमी छै कि मैथिल मैथिलेके अहाँके जड़ काटै छै, यानी हमसब एकजुट अगर हुअ लागै छियै तऽ हमरे मे से किछु लोकसब ओकरा एकजुट नहि हुअ दै छै। तऽ अहाँ एहि विषय पर की सोचै छियै, मैथिल समाजके एकजुट और सशक्त बनाबैके लेल मुंबई जेहन शहरमे मैथिल विकास प्रतिष्ठान तऽ एगो छै अहाँके संस्थाके रूपमे कार्यरत, और व्यक्तिगत रूपसँ अहाँ की एहिमे विशेष जोड़बा चाहे जोड़बै अहाँ एहिमे एहि पॉइंट पर? बिल्कुल बिल्कुल, ई जे छै प्रश्न के उत्तर जे छै से बड़ा जटिल छै, लेकिन हमर अपन बुद्धि एना हमेशा कहलक काज कठिन छै तैं करबाक चाही छै। ई जे छै से ई निश्चित रूप से मैथिल के एकटा समन्वय करनाइ, मैथिल के एक प्लेटफॉर्म पर अननाइ, मैथिल संगे एकटा जे छै सौहार्द रखनाइ एकटा चैलेंज छै, लेकिन चैलेंज छै तैं ई काज करबाक चाही। और आइ हम 6 साल में मैथिल विकास प्रतिष्ठान के निरंतर एहि प्रकार के सकारात्मक सोच संगे एकटा जे छै से कंस्ट्रक्टिव ब्रेन लऽ के जे छै ने सबके जोड़बाक छै। हमहूँ जानै छियै जे अहाँ प्रश्न पुछलियै ताहिमे बहुत प्रकार के विषमता छै, लेकिन हमरा ओहि विषमता मे क्षमता के भाव उत्पन्न करबाक छै, सबके जोड़बाक छै। अहाँके सुनैत नीक लागत कि शुरू तऽ हमसब जे छै बहुत रास लोक के जे सदस्य बनेलियै, लेकिन सदस्य आरंभ काल मे से हमसब रखलियै सिर्फ 1 रुपया फीस सदस्य बनऽ के लेल, और ओ सदस्य 1 रुपया में कते दिन आजीवन सदस्य बनथिन। बाद में कालांतर में जे आइ धरि छै चलि रहल छै 500 रुपया फीस में अहाँके आजीवन सदस्यता भेटैया मैथिल विकास प्रतिष्ठान के। तऽ शुरुआती दौर में तऽ हमसब जे छै से सदस्य बनबऽ के लेल घरे घर गेलियै, बहुत रास लोक से जे छै ट्रेन में बस में तमाम जगह रास्ता में मिललियै। हमहूँ बहुत गोटे के पूजा पाठ कराबैत हुनका जे छै से बुझेलियनि, बुझलखिन, ओ देलखिन। लेकिन आब जे छै ने पछिला अगर हम कहि सकै छी 2 सालसँ ई जे देखलखिन जे छै ई समन्वय, ई समता के भाव, ई सबके जोड़ के एक संगे जे छै लऽ के चलऽ के जे एकटा क्षमता देखल गेलै एमबीपी में, स्वतः स्फूर्त लोग जे छै मेंबर बनऽ के लेल जुड़ै छथिन। जे छै फोन अबै छै, मैसेज अबै छै, और ताहिसँ जे छै से लोग दूर बैसलो लोग जे छै से हमरा सब संगे जे छै सदस्यता ग्रहण कऽ रहल छै। तऽ एक्चुअली की छै ने, ई जे छलै मानसिकता, ई मानसिकता में बहुत बेसी परिवर्तन भेलैया। आबके जे युवा पीढ़ी छै एहि दकियानुसी मानसिकता, एहि छोट मानसिकता से बहुत अलग हटि कऽ ओ जुड़ऽ चाहै छै। ओ अपन समृद्धि में दोसरो के समृद्धि के जे छै जोड़ऽ चाहै छै। ओ दोसर के जे छै से दुख सुख संगे जे छै अपना के जे तालमेल बैसाबऽ चाहै छै। हमसब जे छै जखन ई प्रोफेशनल मीट केलहुँ, बहुत रास गप ई सब निकलि के एलै छै। ओ युवा सब जे छै जे कतौ ने कतौ जे छै इंतजार करैत रहथिन एहि प्रकार के हमरा जे छै कोनो प्लेटफॉर्म भेटतियै जतऽ हम एक दोसर संगे एकटा कन्वर्सेशन हेतियै, एक दोसर के हम जे छै से हाथ में हाथ मिला के, कंधा में कंधा मिला के आगाँ बढ़तहुँ। तऽ ई सब क्वेश्चन जे छै से किछु जे छै आइयो छै, लेकिन आब अहाँ कहि सकै छी आइ के जमाना में 60+ जे लोक छथिन हुनका में कतौ ने कतौ हेतै ने। लेकिन आब जे छै जँ ई विकसित भारत में, विकसित देश में, विकसित मुंबई सनक शहर में हमसब रहै छी तऽ शायद ई सब चीज बहुत बहुत कमजोर पड़ि गेलै। ओ सब सोच बहुत मजबूती के साथ सब गोटे जे छै परस्पर में एक दोसर के जे छै ने हमसब खूब जे छै दुख सुख जे छै से बांटै छियै। और लगातार एकटा गप कहै छियै, एमबीपी के सदस्य संगे आइ आइ देखैत देखैत देखबै तऽ लगभग 850 सदस्य छथिन, यानी कि 850 परिवार हमरा संगे छथिन। और हमसब कहै छियै एमबीपी परिवार, मैथिल विकास प्रतिष्ठान परिवार के सदस्य छी हम। बिल्कुल, हम तऽ बहुत विशाल परिवार भऽ गेलै। और अहाँ जेना कहलियै, जी जी जी, बहुत आगाँ जेबाक छै। पूरा करियौ, पूरा करियौ बात आचार्य जी। एखन जे छै 850 परिवार के संगे 6 साल में एतऽ तक एलियै यऽ। और हमरा सबके जे छै निश्चित रूप से बहुत आगाँ जेबाक छै। जे अहाँ किछु काल पहिने शुभकामना देने छलहुँ, एखन 6 साल भेलै यऽ और ई निरंतर अबाध गति से चलऽ वाला एमबीपी के जे सोच छै, जे प्रक्रिया छै, ताहिमे जे छै आइ 850 लोक के परिवार छै, काल्हि 8,500 हेतै, परसू 8.5 लाख लोक हेथिन जे छै। एहि विश्वास के संगे हमसब काज कऽ रहल छी। और हम आब चाहब कि जे हमर सबके श्रोता, जे सदस्य मैथिल नॉन मैथिल जे मंच पर जुड़ल छथिन, हुनको मनमे अगर कोनो सवाल रहे तऽ अपन सवाल कमेंट बॉक्स में डालि सकै छथिन। आचार्य जी से हम ओहो सवाल पर जवाब लेबै हम। और सबसे जेना एगो केओ भेजलखिन हँ कि मैथिल भाषा नहीं बजाब चिंता का विषय, बहुत ठीक ई बात हम पहले आचार्य जी से पुछलिए हँ साक्षात्कार के क्रम में कि अपन भाषा हम क्या नहीं बाजबे अपना घर में, अपना परिवार के बीच में। और जेना कहलखिन कि कहबो केलकै हँ कि मनुष्य जे छै ओ समाधान के व्यक्ति छै, समस्या के व्यक्ति नहीं छै। तऽ मैथिल विकास प्रतिष्ठान निश्चित रूप से एगो समाधान के प्लेटफॉर्म छै जतऽ सब समाधान अहाँके भेटत। अहाँ अपन तन मन से जुड़ू, अपन धन तऽ आबिए जेतै। क्या सबसे पहिले मन होइ छै, अगर मन मन से हम जुड़ जायब तऽ तन और धन तऽ फेर हमरा अहाँके अपने आप आयत। और हमसब ओहिमे जरूर, और हम देखियौ अहाँ आचार्य जी बम्बई में छी और हम अहाँके झारखंड के साहिबगंज जिला छी अहाँके, एतऽसँ नजदीक भागलपुर से लागल और एतऽ मुर्शिदाबाद मालदा बंगाल के कोनापरी जिला छै, अंतिम जिला छै। आइ ई सशक्त माध्यम से और आमोद जी के माध्यम से हमसब आइ जुड़ के अपना आपके गौरवान्वित महसूस करै छियै। और मैथिल विकास प्रतिष्ठान एहि तरीका से निर्बाध रूप से अपन काज करतै। की बाजै छै के करै छै ओहिसँ कोनो मतलब नहि, हमरा सबके अपन गति के सुचारू रूप से चलाबै के यऽ। और मिथिला मैथिली माँ जानकी के ध्वजा के सब जगह ओकरा ध्वजा के ऊंचा परचम के लहरा के राखे के। बहुत आइ के साक्षात्कार हमरा लागैया कि काल्हि 1 मिनट के हम कहब, काल्हि हमरा मोन कनि बहुत खराब भऽ गेल छलै तऽ हम भोरमे मैसेज केलियै कि सर कनि भऽ सकै छै एकरा आगू पाछू अगर, तऽ सर कहलखिन नहि आब तऽ ई मैसेज चलि गेलै हँ। तऽ हम एकरा शुरुआत केलियै हँ। आओर आइ केना आब आचार्य जी अहाँके इंटरव्यू जेना हम टूटल फाटल बाजि कऽ लेलियै हँ इंटरव्यू, तऽ सबके माँ जानकी अहाँके आशीर्वाद बनल रहै और हमसब जुड़ि कऽ एहि दिशामे आगू काज करियै, अपन युवाके जोड़ी, महिलाके जोड़ी और एकरा एगो नया परिदृश्य दिए। एकरा ई मैथिल विकास प्रतिष्ठान सिर्फ कागजमे या धरातल पर नहि उतरि कऽ एगो व्यवसायिक मंच नहि, एगो सामाजिक मंच बने। आइ सबसे बड़का चिंता के विषय छै, बहुत मंच बनै छै अहाँके, लेकिन ओ व्यवसायिक मंच बनि जाइ छै सामाजिक छोड़ि कऽ। तऽ सामाजिक मंच छै समाज के लिए, समाज के द्वारा, समाज के लिए हमेशा तैयार मंच रहतै। और बहुत बहुत धन्यवाद आचार्य जी, अहाँ ज्ञापित करै छी अहाँके, अहाँ जुड़लियै, बात के लिए मिथिला मैथिली मैथिल विकास प्रतिष्ठान माँ जानकी के लिए अहाँ किछु कहऽ चाहै छी? अहाँ आचार्य जी कहियौ। जी, हम एकटा एकटा गप कहै चाहैत रही अहाँके। एखुनका गपमे हम खूब विश्वास दियाबै छी कि मैथिली विकास प्रतिष्ठान पूर्णतः सामाजिक संस्था अछि, पूर्णतः सामाजिक संस्था। एहिमे जे केओ सक्रिय भऽ के जे छै काज कऽ रहल छथि, ओकरा दूर दूर तक कोनो राजनीतिक या व्यावसायिक महत्वाकांक्षा नहि छै। और इहो देखल गेलैया, एहि प्रकार के सोच के लऽ के जँ केओ सक्रियता अपन देखाबै छथि एमबीपी के प्लेटफॉर्म पर, तऽ ओ ऑटोमेटिक फिल्टर भऽ जाइ छथिन, बाहर निकलि जेथिन जे छै। बिल्कुल बिल्कुल। अहाँके जे छै बहुत गर्व के साथ, बहुत जे छै से विश्वास के साथ कहि रहल छी, एमबीपी पूर्णतः सामाजिक संस्था छै, समाज के लेल छै, हर व्यक्ति के लेल छै। एहिमे दुनू हमसब जे कल्चर प्रोग्रामे करै छी वार्षिकोत्सव पर, एनुअल फंक्शन पर, तऽ पूर्णतः मिथिला संस्कृति आधारित कार्यक्रम होइया। ओहिमे कतौ भोजपुरी हिंदी के जे छै ने से समावेश नहि होइ छै। तऽ ई गेल। बहुत दोसर गप जे छै ने, एक लाइन आर कही कि हमसब जे कोर कमेटी या हमरा सबके आन जतेक सदस्यगण जे सक्रियता पूर्वक अपन गतिविधि देखाबै छथिन, हुनका में जे ईमानदारी एकदम ततेक रग रग में भरल छै कि हम उदाहरण दिए, अगर अपन जे हम उदाहरण हम दै छी सएह उदाहरण सबके लेल लागू होइ छै। जे हम डोनेशनो दै छियै, ओकर ऊपर से समय और अपन जे छै गाड़ी घोड़ा से कतौ जेनाइ एनाइ ओ अपन पॉकेट से खर्चा करै छै। मतलब की छै ने, हर व्यक्ति के इंटेंशन एतेक हॉली छै, एतेक पवित्र छै। ई जे छै से एमबीपी के उन्नत शिखर पर लऽ जबा में जे छै बहुत बड़ा योगदान छै हर व्यक्ति के ईमानदारी और हुनकर जे छै। संगे की छै, एमबीपी के एकटा अपन सिद्धांत छै, अपन एकटा नियम छै, अपन एकटा अनुशासन छै। ओहि लेल एमबीपी हमेशा सतर्क रहैत अछि, एकर कतौ कोनो प्रकार के दुरुपयोग नहि होय अपन सिद्धांत नियम अनुशासन के लेल। ई सबटा चीज जे छै ने से बड़ा मनोयोग पूर्वक देखल जाइ छै सब जे छै से पदाधिकारी के। अच्छा, हमसब जे छै आमंत्रण दैतो छी सदस्य ग्रुप में, जिनका मुख्य धारा में काज करबाक है ओ संपर्क करू और हमरा कोर टीम में आओ और हमसब जुड़ के ईमानदारी ईमानदार प्रयास करैत और हमसब जे जरूरतमंद के जे छै खूब मदद करिए अब लगातार के लिए तकर जे छै ने। अच्छा, एकर अलावा एकटा बहुत महत्वपूर्ण गप, चूंकि अहाँके बहुत अनुभव अछि व्यावसायिक राजनीतिक सामाजिक मंच केना बनि जाइ छै, ताहिमे मैथिल विकास प्रतिष्ठान के जे ई प्लेटफॉर्म छै एहिमे एको रत्ती एग्जीबिशन मेंटेलिटी नहि छै, कोनो प्रकार के दिखावा नहि छै। जतऽ साल में हमसब 4 टा से 5 टा कार्यक्रम करै छी, हमर सबके नाम और फोटो वाला कोनो बैनर नहि होइ छै कतौ। कोनो प्रकार के सोशल मीडिया में जे छै ने कोनो फोटो और नाम जाइते नहि छै। एक माह अगर अहाँ देखबै पूरा, अगर एनालिसिस करबै, अन्वेषण करबै, तऽ पता लागत कि एमबीपी एकटा एहन संस्था छै जाहिठाम कि कोनो आइ जे अध्यक्ष या सेक्रेटरी केओ छथिन ने, ओ एकटा कागजी कागजी के जे छै पूर्ति करै छै। कागज के पूर्ति में चाही सचिव और अध्यक्ष, अन्यथा कतौ नहि छै। ये कोनो होर्डिंग नहि, कोनो पोस्टर नहि, कोनो नाम नहि, कोनो जे छै। तें ई सामाजिक संस्था छै। और एकरा जे छै ने से कहि सकै छी एकटा बेनाम बादशाह छै, कतौ ककरो नाम नहि छै आ सब गोटे खूब जे छै काज करै छथिन और खूब बढ़िया जे छै यश प्राप्त करै छथिन जे छै। बिल्कुल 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 ठीक कहलियै अहाँ। और जे उद्देश्य से, जे ध्येय से ई मैथिली विकास प्रतिष्ठान बनलै, ओ अपन वसुदेव कुटुम्बकम के अवधारणा पर बिल्कुल खरा उतरतै, ई हमरा सबके विश्वास यऽ। और सबके सबका साथ सबका विकास। और जे अहाँ आचार्य जी बहुत शुरुआत में बात कहलियै कि हमर सबके प्रयास यऽ मैथिली विकास प्रतिष्ठान मुंबई के कि अंतिम व्यक्ति तक पहुँच, अपन मैथिल समाज का अंतिम व्यक्ति तक पहुँच। तो एगो बहुत सुंदर गप। और हम इएह कहब आब एहिमे, केओ लिखलकै अहाँके हिंदीए में यऽ, पूरी धरा भी साथ दे तो और बात है, यानी पूरा धरती कि पूरी धरा भी साथ दे तो और बात है, तू जरा भी साथ दे तो और बात है, चलने को लोग चल रहे हैं एक पैर से भी, दूसरा भी साथ दे तो और बात है। वाह वाह वाह। यह उम्मीद और विश्वास और भरोसा के साथ कि मैथिल विकास प्रतिष्ठान जे अपन एगो लेवल स्तर बनेलके हँ ओहिसँ ऊपर बढ़ैत रहे और एना ही संस्कृति के संवर्धन ओकरा आगू बढ़ावे में अपन योगदान दैत रहे। और हम चाहबै कि रोशन जी सर, रोशन जी अगर हमर आवाज सुनै छथिन कि अगला हफ्ता जे नेक्स्ट वीक जे प्रोग्राम हेतै ओकरो अनाउंस करे के लिए कहल गेल है। तो अगर आमोद सर सुनै छथिन अगर तो मैसेज कऽ कऽ हमरा कहथिन, या रोशन जी सुनै छथिन तऽ हमरा बतेथिन ताकि हम अनाउंस कऽ दियै कि अगला हफ्ता हमरा सबके साथ समाज श्रृंखला के तेसर एपिसोड में के महनीय विभूति हमरा सबके साथ बातचीत के क्रम में एथिन। तऽ जे केओ हमरा मैसेज कऽ कऽ हमरा कहियौ। और जतेक श्रोतागण छी, अहाँके केना लागल हमर प्रोग्राम, और कनि मन अस्वस्थ छलै अहाँके तऽ भऽ सकैए कनि प्रोग्राम 10-5 ऊपर नीचा, लेकिन हौसलामे कोनो कमी नहि, पूरा मनोयोगसँ हम अपन देलियै है अपन 100%। और आचार्य जी पूरा एगो कहै छै ने एगो कि जब अहाँ अगर तैयार छी तऽ हमहूँ तैयार छी, ओएह वाला बात अपन पूरा मनोयोगसँ पूरा समर्पण भावसँ हर सवालके कुशलतापूर्व जवाब, और जवाबे नहि एगो संतुष्ट जवाब। जवाब तऽ सब दै छै लेकिन जवाब जा तक संतुष्टि वाला नहि होइ ता तक जवाब नहि होइ छै। तऽ बहुत हमरा नीक लागल कि आचार्य जी वैह कार्यक्रम के अपन जे पूरा अखनो अहाँ कहलियै कि पहिले प्रोग्राम 6 बजे छलै, एकरा 9 बजे के लिए अपन व्यस्त कार्यक्रम में से आबि कऽ कार्यक्रम के लिए बैसनाइ बहुत बड़का बात होइ छै। तऽ ओएह एहि दुआरे मैथिली विकास प्रतिष्ठान के मंच एतेक स्तरीय छै और एतेक नीक छै कि परिवारों को एक समय के लिए, अगर मैथिली विकास प्रतिष्ठान का काज छै तऽ परिवारों को एक समय के लिए हम सब साइड कऽ दै छियै कि पहिले मैथिली विकास प्रतिष्ठान के काज छै ओकर बाद परिवार छै। एकटा एकटा पैघ अनुष्ठान हमर चलि रहल यऽ, एकटा पैघ अनुष्ठान चलि रहल यऽ, ताहि दुआरे समय के किछु जे छै शिफ्ट कयल गेलै। और निश्चित रूप से हमसब परिवार के अगर हम एकटा प्रार्थना करियै कि सब गोटे सर्वे भवन्तु सुखिनः जखन कहै छियै सब गोटे सुखी रहबै तऽ ओहिमे हमर परिवारो आबि जाइ छै, हमहूँ आबि जाइ छियै। बिल्कुल हमरा अलग से नहि कहऽ पड़तै। तहिना हम जहाँ समाज के कोनो व्यक्ति के कल्याण के वास्ते, अच्छा मुंबई छियै प्रोफेसर साहब, मुंबई में सब गोटे जे जाहि रोजगार में छथिन ओ अति व्यस्त छथिन, कोनो दूर नहि छै, एतऽ केओ घर में बैसल नहि छथिन जे छै। लेकिन तही में से जे छै अगर अहाँ समय निकालि के किछु जे छै से अन्यान्य लोक लेल अगर किछु योगदान देलियै तऽ तखने कहै छै कीर्तिर यश स जीवती। तऽ ओ जे छै जे छै ने एक्चुअली मानवीय मूल्य तखने जे छै ने से मजेदार होइ छै जखन अहाँ ककरो दोसरके वास्ते किछु कऽ सकलियै। छै हमसब निरंतर कऽ रहल छी, ई माँ जानकी के विशेष आशीर्वाद अछि और माँ जानकी से विशेष प्रार्थना आइ के साक्षात्कार के माध्यम से अहिना हमरा MVP परिवार के ऊपर विशेष कृपा बनेने रहू हे माता जानकी, ताकि हमरा सबके ई सद्बुद्धि बनल रहे, खूब सुंदर तालमेल रहे और हम सब नीक नीक काज कऽ के लोकक बीच में प्रतिष्ठित बनल रही, प्रतिष्ठान हमेशा प्रतिष्ठित बनल रहे। बिल्कुल। और हम चाहबे आचार्य जी अहाँ से अंत में कि सभी के मैथिल विकास प्रतिष्ठान से जुड़ल हमर सबके जे सदस्य परिवार छै, 850 से अधिक परिवार, हुनका सबके लेल और समस्त मिथिला के लिए कोनो संस्कृत में लोक मंगल के कामना के कोनो श्लोक अहाँ सुना के एहि कार्यक्रम के हमसब समापन करबै अहाँ जे छै। सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विना वधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। एकर अर्थ जे छै शायद अहाँ बुझैत ई जे छै सहना भवतु, हम सहना भवतु, हम एक दोसर के हमेशा एक दोसर के रक्षक बनल रही छी। सहनो भुनक्ति भुनक्तु, हम सब संगे भोजन करी। जे पहिलुका ऋषि परंपरा में जे बाद में नवोदय विद्यालय सेहो भेलै, हिनका जे छै नरसिम्हा राव के समय में जे छै ओ रहथिन, जे ओहिमे भेलै कि जखने सब गोटा मिल के एक संगे एक चूल्हा के भोजन करै छियै तऽ ओ एकटा भाव, एकटा प्रेम जे छै से बढ़ै छै। तऽ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यम करवावहे, अहाँ लग जे किछु अछि हमरा लग जे किछु अछि, जखन कहै छियै ने एक एक मिलके 2 नहि होइ छै, एक एक मिलके 11 होइ छै, ओ क्षमता ओ ताकत जे छै एक दोसर के प्राप्त हुए। सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यम करवावै तेजस्विना वधित मस्तु। अहाँ लग जे अहाँ इतिहास के प्रोफेसर छी, हम संस्कृत के विद्यार्थी छी, तऽ अहाँ लग इतिहासक ज्ञान यऽ, हमरा लग संस्कृतक ज्ञान यऽ, हम दुनू गोटे जखन गप करबै, हम कि संस्कृत अहाँके जिज्ञासा में अभिपूर्ति करब, अहाँ अपन इतिहास हमरा देब, दुनू गोटे के ज्ञान समृद्ध हेतै। तऽ एक दोसर के ज्ञान के आदान प्रदान करबाक देलकै। ज्ञानी के ज्ञानी ओ नहि, अहाँ इतिहासविद भऽ गेलहुँ तऽ ज्ञानी नहि भेलहुँ, तखन हम संस्कृत के खूब जानकार भऽ जायब ओ ज्ञानी नहि कहा सकै छी कखन तक, जाखन तक हम अपन ज्ञान के संचार नहि करबै, हम अपना ज्ञान से 10 20 1000 2000 लोक के सिखेबै नहि, उपकृत नहि करबै, ता तक हम ज्ञानी कहाबै के अधिकारी नहि छियै। से तैं ओहिने छै कि सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यम करवावै तेजस्विना वधित मस्तु। एक दोसर के जे छै ज्ञान के संचार करू। और लास्ट में जे छै बहुत बढ़िया चीज छै, माँ विद्विषा वही, कोनो प्रकार के ईर्ष्या द्वेष एक दोसर के प्रति नहीं राखू, अर्थात मैत्री भाव राखू, तखने जे छै रियल में समृद्ध अहाँ भऽ सकब और अहाँ आगाँ बढ़ब, हमहूँ आगाँ बढ़ब, यह आनंद छियै। और यह माँ विद्विषा वही, एहि सब चीज के लऽ के एमबीपी अपन सुंदर यात्रा पर छै जे छै। बिल्कुल ठीक बात कि 1 और 1 11 होइ छै, और ओहि काज में जाहिमे हमसब आगू बढ़बै ओ काज सफल अवश्य हेतै। और बहुत नीक अहाँ सब देखै छलियै मैथिली विकास प्रतिष्ठान के मंच पर संवाद श्रृंखला के दोसर एपिसोड। पूजनीय आचार्य गौरीकांत झा जी हमरा सबके साथ छलखिन आइ। आब हम असिस्टेंट प्रोफेसर साहेबगंज कॉलेज झारखंड से डॉक्टर राजीव झा अहाँ सबके बीच में अहाँ सबके प्रोग्राम केना केहन लागल और अपन सबके अपन सुझाव देब, ताकि एहि कार्यक्रम के और नीक जकाँ हमसब कऽ सकी। कियाकि मनुष्य सीखे के प्राणी छै, जाहि दिन हमसब सिखनाइ बंद कऽ देबै ओहि दिन हमसब अहाँके फेर कतहु के नहि रहबै। तऽ सीखैके तऽ जे अहाँ सबके प्रोग्राम के फीडबैक जरूर दियौ और मैथिल विकास प्रतिष्ठान के पेज के लाइक सब्सक्राइब जरूर करू और अधिक से अधिक लोगों तक ई प्रोग्राम के शेयर करू। और अहिए अभिवादन के साथ कि जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी। सबके लोक मंगल के कामना, सब ठीक रहे, स्वस्थ रहे और शिक्षा, संस्कृति और चिकित्सा जे एकर मणिकंचन योग जे छै मैथिली विकास प्रतिष्ठान के 3 स्तंभ छै, ओ एना ही अपन परचम के लहराबैत रहे। ये आशा और उम्मीद के साथ अगला सप्ताह हम सब फिर एगो नया मेहमान, एगो नया महनीय व्यक्तित्व के साथ अहाँ सबके बीच में आयब। तब तक के लिए अहाँ सबके शुभ रात्रि। जय माँ जानकी, जय माँ मिथिला। हमहूँ अपन शुभ